मधेश के बड़ा भिखारी टिकटॉकर सबके नाम पता हबा? हाँ, अहाँ सही सुनलिए। मधेश के भिखारी टिकटॉकर सब जे गेम के नाम पर गिफ्टर सबके लूटि रहल है। यदि ई सब भिखारी नहीं रहती तो एहन एहन कांड होबे नहीं करते। यदि एकरा सब ला टैलेंट रहते तो कुछ काम सेहो करते, मुदा कुछ टिकटॉकर सब ला नहीं तो कोनो काम है नहीं तो कोनो टैलेंट। सब अपन शरीर डांस के द्वारा केना के देखेबे और प्राइवेट बातचीत क के गेम जीत के कोशिश में लागल रहे है। तब तो एकरा सबके प्राइवेट बातचीत और एमएमएस टिकटॉक पर वायरल देखे मिले है। कुछ टिकटॉकर सबके अपन इज्जत मान मर्यादा नहीं चाहिए, बस ओकरा गिफ्ट से मतलब है। अहाँ के हम प्रूफ देखाब केना के ई सब गिफ्टर सबके लूट रहल है अपन अंग देखा के, और एकरा सबके कोनो ला 50 जना के भीड़ में खड़ा कर दियो तो एक शब्द नहीं बाज सकते। तो भिखारी गिफ्टर सबके नाम जाने से पहले नीचा चैनल के सब्सक्राइब कर दियो, साथ में घंटी के आइकन दबा देवे, एहने इंटरेस्टिंग वीडियो देखे के लागी। अहाँ के पता है एक जना के टिकटॉक लाइव में 5000 से ऊपर 10,000 तक व्यूअर रहे है, मुदा उ टिकटॉकर कहियो गेम खेला के नामो नहीं ले है, बरो अपना व्यूअर के लाइव में मनोरंजन करबे है अपन टैलेंट से। हाँ, अहाँ सही सुन लिए, यदि कोई गेम खेलला कहबो करे है तो नाई के बराबर गेम खेले है और गिफ्ट तो मांगे के सवाल नहीं है। फिर भी गेम खेलो या फिर नहीं खेलो, बिना कहले गिफ्ट के बरसात होइत रहे है। एक सेकंड में व्यूअर सब गिफ्ट देना ही छोड़े है, बस ओकर टैलेंट देख के। एकरा कहे है टैलेंट। एकर कॉमेडी वीडियो के व्यूअर सब खूब एंजॉय करे है। और अहाँ के झटका तो तब लागत जब अहाँ एकर टिकटॉक प्रोफाइल खोलबे। एकरा अकाउंट पर 1 मिलियन फॉलोवर नहीं है, 1,95,000 फॉलोवर है बस, और लाइव में व्यूअर 10-10 हजार। भाई साहब कमाल के बंदा है और कमाल के एकर comedy video. Cool boy ID TikTok पर सर्च करू और एकर लाइव में जाके अहूँ मजा करू। आप बताओ, जे टिकटॉकर के हम अहाँ स्टार माने छे उ तो हमेशा रात के 3 बजे तक गेमे खेले में लागल रहे है। और एकटा जरूरी बात, अहाँ केकर लाइव सबसे ज्यादा देखे छियै कमेंट में जरूर बताएब। हमरा टाइम मिले है तो सरोज मंडल के लाइव देखे छियै, मजा लगे है, मजा लगे है सरोज के फनी बातचीत सुने। तो साथ साथ यदि अहाँ सबके वीडियो बने लागल तो वीडियो के लाइक शेयर और कमेंट जरूर कर देबै। यदि चैनल में नया छियै तो नीचा सब्सक्राइब करके साथ में घंटी के आइकन दबा देबै, ताकि अहाँ सब नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए। धन्यवाद।